लिखाइ जे केने छियै, मतलब एहिसँ आगो पढ़ऽ चाहै छियै की? हमरा गाँवमे व्यवस्था नहि छै से आगाँ। ओ तऽ हमसब पढ़ा लिखा देबै। आ खाना पीनामे की सब बनबै छियै? चिकन मटन ई सब सब किछु कऽ लै छी। कोनो कमी जेना नहि, कोनो कमी नहि। आ किचनमे जे जाइ छियै तऽ कते कनिआँके जाइ छै तऽ ओ देखे कऽ मतलब उठा कऽ पटकऽ लगै छै सब चीजके हण्डी पतली, जे हमरा ई बहुते भारी लगैया। तऽ एहन से सब किछु नहि नहि छै ने? एहन किछु नहि छै। आँय? एखन हमरा घर के गार्जियन कहियो आ सब हर काम चीज करै कहियो छै, हमर काममे बहिने कोनो कोनो सम्हारै दिक्कत छथिन। नहि कर रहल छी। कते दूर पैदल अब हमरा सबके लऽ चलबी? अरे कनिके दूर जाय पड़तौ, केना लड़की करै देखे छै? जा रहल छी कि हमरा बुझाय गाँव घूमे जा रहल छी? तो लड़की देखऽ जा रहल छी, चारि चक्का मे घुसतै से कह पहिले तऽ की ताहि दुआरे करती? चारि चक्का केलही, टेम्पू से चलि एली, ओतऽ उतारि देलही। आब मजबूरी है तऽ पैदल चले पड़तै ना। वएह न तऽ बुझी, कते दूर चलबी? आब कुछ दूर है, कनका अच्छा दूर। लड़की के बारे में कुछ पूछबे नहि करै छै, एकरा रस्ते के अथी छै। लड़की केहन हो? ई तऽ देखने बुझबे छी करै कि लड़की देखबे करब। लड़की सुंदर छै बड़ तब नीक जाइ छै। छी अपना हमरे मे नहि विचार तऽ ने। करतै कोनो बात के से हमरे नहि तऽ करै गोर छै। भूरा कही ने, हस्त पुष्ट मोटायल सोटायल। चिकर बाबू बटवार तो होइत हेथिन। हँ सुनू ने, फोन कयलहो रहे कुटुम्ब के? आ गए, आधा रास्ता चलि देने हेथुन ओ सब। नमस्कार। नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार। बैसे जाइ। चलो चलो, बैस जाउ। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। बैस जाओ, बैस जाओ। हे, हम छोट छी अहाँ सबसँ। कोनो बात नहि। प्रणाम सब गोटे के। बैठू। आबे में कोई दिक्कत सब तऽ नहि ने भेल? नहि नहि, जा ने, नहि नहि नहि, कोनो दिक्कत भेलै। कनिके देखै छियै हमरा बौआके पुछू, एते दूर जे एलै हन ने तऽ चारि चक्का से चलैके आदत छै। अच्छा, कोई बात नहि। की करथिन, देखथिन, आब रोड कनी खराब भऽ गेल छै ने, नहि हँ, एहि बनलै सबके हन। नहि कोनो। आब से तऽ इलेक्शन फोन सब कए दितियै तऽ हमहूँ सब जे छै पहुँच जैतहुँ एते दूर तक। आ नहि, आब नहि, इलेक्शन तऽ भेलै तऽ गली गली पैदले रोड एतै ने, बनतै। हँ कोनो बात गाड़ियो आर कहाँ आबे की वाला? आओर सब ठीक छै? आओर हँ, सब सब ठीक बतैयौ छै। ई सब छथिन ने ठीक? हँ, हमहूँ सब ठीक छी। बाबू, पूछो ने लिअ, लड़का पानि कोन पिअ। छियै से। आ पानि उनी पिए जाइ छै। पियल जा, पियल जा। की कोनो बात भैया, बौआ? नाश्ता आ बुझी कोनो अरे बात? हमर बेटी पूछऽ चाहे जे लड़का के छियै। लड़का के छियै? लड़का है जा, ई हमर बड़का बेटा यऽ, बुझलियै? ई हमर छोटका बेटा आ हम ओकर माय। ओ तऽ बुझलियै, लेकिन हमर होय वाला जीजाजी कोन छथिन? तऽ कहली तऽ हैया। लिअ। ओ इहे छथिन? हँ, बड़का जखने कहली तऽ बड़का के बियाह हेतै तब ने छोटका के बियाह। बाबू से कहू। पाहुन तऽ बड़ी सुन्दर छै ना? देखी बेटी, दुनिया में सब तरह के लोक होइ छै। अच्छा देखियौ, हमरा बेटा में कोनो चीज के कमी नहि छै, बुझलियै? कूट कूट के भरल छै सब कुछ, बुझलियै? आ बेटा से किछु पूछी की? की अहाँके की नहि नहि, बौआ, कुछ कोनो नहि, बात? आपस में हम सब नहि बैठ के कहलियै कि जीजाजी हमर होय वाला बड़ी सुन्दर छथिन। बड़ बाबू डॉट भेलै रे, बुझलियै? लड़का हमही छियै। नहि किया नहि। कोनो एकर बियाह नहि हेतै की? नहि नहि, एहन कोनो बात नहि छै। आँय? यौ, देख, अहाँ अहाँके बहिन कुमारे तऽ पिसिया छियै। यऽ, अहूँ तऽ पिसियामे छियै। कोइ बात नहि, कोइ बात नहि। चल बाबू, पाहुन से कुछ कुछ पूछो ने। स्टाइल बहुत। पुछियौ जे कतऽ कुछ कतऽ बात छलियै यऽ से। चून नहि, ई तऽ अपन फैशन। हँ, तऽ कनि कहल जाय। हम्म। अहाँके पहिने नाम की भेल से कहू। मंगल कुमार। गाम? गाम भऽ गेल सरसो पाही। जिला? जिला मधुबनी। पोस्ट? पोस्ट भऽ गेल सक्ती। कते तक पढ़ल छियै? नौकरियोमे छियै की? हँ, इंजीनियर छी। इंजीनियर छियै? हम्म। हँ। आ भाय कए गो छी? दू भाय छी। बहिन? बहिन एगो। बहिन एगो। बहिन के बियाह भए गेल छै? हम्म। हँ, ओकर बियाह कऽ लेने छी। ओ सबसँ जेठ छलै ने, ताहि दुआरे बियाह कऽ लेने। अरे तऽ इंजीनियर जहन छियै तहन तऽ कोनो बाते नहि। सही बात। पहिने तऽ इएह होइ छै जे लड़का की करै छै सएह देखल जाइ छै। बाबू देखियौ, चिकन जकाँ ने जानि परखि कऽ तब कोनो बात करिहे। आइ काल्हि देखै छौ, दलाली तलाली निकलि गेलै। रहतऽ कुछो आ बतेतऽ कुछो, है ने? अच्छा देखी। पूछि लू ने, पढ़ाइ लिखाइमे पूछि लू, इंजीनियर कथीके इंजीनियर छी। लियौ ने, नाश्ता करू ने। नहि नाश्ता नहि, नहि सुनू खेलियै ने, एकटा एहिमे कुछ नहि नहि कोनो खेलियै। बात छै। हमरा नहि, सबके से नहि यऽ कहब जे जे अछि से हमर बेटा सामनेमे अछि, अहाँ देख लियौ। नहि, हम सर्टिफिकेट ई मांगबै पूछ तऽ हम सेहो अगिला बेर ये अहाँके तऽ नहि फोन देखा बजै देब। छै हम नदी ई घरमे। पूछ ई पूछऽ चाहलियै जे यानी इंजीनियर तऽ कोन इंजीनियर? कथीके हँ, इंजीनियर इंजीनियर छथिन? नेवीके इंजीनियर छै। अगर अपने जे छै से एकरा गलत नहि बुझिए तऽ किछु पाँच छओ घर अङ्गना जर जमीन जथा किछु अरे कहल जाय। खराब किया मानबै? अहाँके जे पूछबाक यऽ सब चीज पूछू। बेटीके बियाह हमहूँ केली हन तऽ क्लियर कऽ कऽ लोक पहिले नहि करै माने छै, बाबूके बुझलियै? कहना देखियौ, जमीन जे छै से हमरा 10 बीघा जमीन छै, बुझलियै? तऽ हर भाय तऽ बुझै छै, जनबै छै तखने बँटवारा भऽ जाइ छै। 5 5 बीघाके दुनूके माथा पर पड़तै, बुझलियै? इहो बात आ बढ़िआँ। एकर बाद अपने जॉबमे छथिन, ई भइए गेलै बड़का जॉबमे। इहो पढ़ै लिखै छै, एकरो जॉबे होतै। आ घर बुझलियै? कथीके छै? घर ईटा के घर यऽ बौआ, चारू, हँ, चारू छत तरफ। यानी कि अरे छत यऽ, चारू तरफ पोखरिया पाटन जकाँ हमर घर देखबै तऽ हमरा गाँव में ककरो एहन घर नहि छै। काज के तेहन घर यऽ, बुझलियै? प्लास्टर प्लास्टर सबटा हम करवा देने छी, एहन कोनो अरे चीज बहुत नहि गोटे छै। घर नहियो रहै छै तऽ कहैके जे बाहर कमाबै छै, रहैवला तऽ इंजीनियर नहियो छै, रहै। घर द्वार अच्छा भरि सुनू, जेतै। ई सब तऽ भऽ हँ, तऽ गेलै। बस कबौआ लड़का चाही, ताहिमे तऽ देखिए हँ। इंजीनियर छियै जे छथिन। सुनू ने, दान दहेज के बात करू ने, जे की केना लेनदेन करब से कहू पहिले। से तऽ पहिने किछु अहीँ बजबै तहन हम औकाति देखबै, अपन अपन आस्था देखबै जे अहाँसँ हमरा होइवला छै कि नहि, मतलब कहैके मतलब जे हम सबसे एहिमे पहिले लड़का सकबै कि पसन्द नहि। है? लड़का पसन्द भेल अहाँके से? अरे हँ, लड़का हमरा सब देखियोमे गोटे हीरा के छै, पसन्द छै। सब किछु पसन्द छै। वएह ने। लड़के तऽ मुख्य होइ छै आ लड़के लायक तऽ लड़की। वएह ने। आओर तऽ हमरा सब अहाँके फेर तऽ अलगे रिश्ता भऽ जेतै। जोड़े के छै, भऽ गेलै जिंदगी तऽ ई दुनू बीते। तऽ किछु अपने मुँहसँ कहियौ, ताहिके बादे हम किछु कहि रहल छी, देखियौ, एना इंजीनियर छै। हँ। बुझलियै? तऽ 5 लाख रुपैआ देबै, 1 भरि सोना धऽ देबै आ 1 भरि चाँदियो दऽ देबै, बुझलियै? गाड़ी। आ गाड़ी तऽ बुझिते छियै, आइ काल्हिके फैशन छै। ठीक छै, ई बात तऽ बुझलियै, लेकिन देखियौ, हमरो जे छै शौख मनोरथ, एम्हर बाराती, एम्हर आओर सब खर्च, एम्हर समाजक खर्च, समाजोके तऽ राखिके चलनाइ छै। एहन तऽ नहि छै जे हम मतलब ढिढोरा पीट कऽ हमरा केनाइ छै, तऽ किछु जे ओहिमे रियायत नहि करबै तऽ फेर तहन केना हेतै? देखियौ, अहाँ कहलियै से हम बुझली, लेकिन नेवीके इंजीनियर है, अहीं पहिले कहू, आ एकर स्टाफ सब सब जे केस छै खाली से कम सब करा देती। बुझलियै ने जे एना ओना फलाँ चिना घर दुआर हमर सब जायब, अहाँ देखब, सब कुछ करब। सुनथिन, देखू, घर दुआर आब ये जब अहाँ सामने छी, आब अहाँ से लेनी देनी के बात चलि रहल छै, तऽ घर की आब अहाँ कहली तऽ कोनो विश्वास नहि छै। वएह ने, नहि माने बाबूजी जाकऽ के कहै के देखथिन ने, बाबूजी के जेथिन ने, कहै के ई ठीक भऽ मतलब जेतै सब। छै जे ओहिमे से कुछ कैश अहाँ कम करा कर अहाँ दितियै जे तऽ पाँच फेर लाख अराती कहलियै, बराती ओहिमे से छै जे चीज किछु छै। कम देतियै तऽ हमर शोभा सुन्दर कनि तऽ बढ़ि। कहू ने, देखियौ, जब अहाँके लड़का पसन्द यऽ, अहाँ हमरो अपना लड़की हिसाब से पसन्द कहू ने यऽ, बाबूजी। तऽ नेनी देनी कते कोनो अहाँ बात दे सकै नहि छी छै। से कहू ने पहिले, लड़की तब देखाबू, बुझलियै? आब पसन्द भऽ लड़की जेतै तऽ अहाँ भऽ जेतै। देखाबू, पसन्द हेतै तऽ कोनो बात नहि लै छै, जे कहबै अहाँ से हम करब। जाओ बौआ। बुझलियै? हमसब ठीक छै। आदमी के देखो। भूखल छी, पैसा के भूखल हाँ छी। ठीक है, हाँ, तो- जाओ लेके बुझलियै? आओ। ओकरा दाइके बजाबक तऽ। हँ, लड़की के बजाउ, लड़की के देखै छियै, हमरो पसन्द हैत, हमरा लाबू, बेटा लाबू। के पसन्द हैत तहन ने। ई अहीं बात तऽ पहिले छै। कहू आँय। से तऽ हमर वएह ने, लड़की लड़किए पसन्दे पर सब पसन्द बात रहत। हेतै लड़की ने। किछु नहि काटै वाला है, सब गुण सम्पन्न है। बराती अहाँ जे जे है ने? कहबै अनै लए से हम आनबै। हँ, आउ एम्हर बैसल, देख सकै छी, रंग रूप तऽ सामने ही है आ गुणोमे कोनो कमी नहि। जे पुछबाक हुए पुछियौ। जे भी पूछे की से पूछ पूछ बौआ, सकै छी अहाँके अहाँ। नाम की भेल? ललिया कुमार। अच्छा, बाबा के की नाम भेल? बिटनिया दास। अच्छा, आ पप्पा के की नाम भेल? गुड्डे दास। आ भाई के की नाम अछि? पार्ले जी। ओ, आ बहिन के? शनिचरी। हम दू बहिन छी, एगो हमर ई भाय छै। अहाँ कुमारे छी? हाँ। हाँ, ई हमर बड़ बहिन भेलै, ताहि पर से हमर बड़ भैया भेलै छै। ने, छोटके तऽ बड़ेके ने भऽ रहल ने। अहाँ छोट छी? हँ। पढ़ल लिखल बौआ कते छियै? मैट्रिक पास छी। ओ, आ घर कतऽ भेल? जहांगीरपुर। आ थाना? मनोहर था। पोस्ट? कही तू ओहि कात में जाके रह तो तब आ जिला पूरा कतऽ छै? बर्बादी बचो ओहि कात में। ओ, जिला दरभंगा अछि। अहाँ कुछ प्रॉब्लम यऽ की? नहीं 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 नहीं। ओनाहिते कनि देख लै छै तऽ। नहीं, कहलिए ओकरा जे कात में नहीं रहते तो साइड में। अच्छा, सएह ने? जी। ओ, तऽ पढ़ाइ लिखाइ जे केने छियै, मतलब एहिसँ आगो पढ़ऽ चाहै छियै की? हमरा गाँवमे व्यवस्था नहि छै से आगाँ। ओ, तऽ हमसब पढ़ा लिखा देबै। आ खाना पीनामे की सब बनबै छियै? चिकन, मटन ई सब किछु सब? करै छी। कोनो कमी जेना- नहि, कोनो कमी नहि। आ किचनमे जे जाइ छियै तऽ कते कनियाके जाइ छै तऽ ओ देखे कऽ मतलब उठा कऽ पटकऽ लगै छै सब चीजके हंडी पतली, जे हमरा ई बहुते भारी लगैया, तऽ एहन से सब किछु नहि नहि छै। ने? एहन किछु नहि छै। आँय? एखन हमरा घर के गार्जियन कहियो आ सब हर काम चीज करै कहियो छै, हमर काम में बहिने कोनो सम्हारै कोनो दिक्कत छथिन। नहीं, कोनो काम में कोइ कोई दिक्कत दिक्कत नहि। पूर्तिमे एको पैसा दिक्कत नहि छै। ओहन काज जतेक वएह कनिया करै छै जे पहिने पहिने किचन में गेल रहै छै, जकरा कुमारे से नहि नहि, आदत हन रहै हन छै, से नहि पट पट करै छै। अहूँ सब बुझैत हेबै जे ओ करऽ लागै छै। नहि, तऽ नहि, से हमरा सब बहिन सबटा हमरा एकरा बहिन मे ओ सब एकरा आदत नहि छै। बचपने से जे छै सिखायल छै, पढ़ाइके संग संग सब किछु सिखायल। से तऽ मानै छनि तऽ तखन तऽ सिखनैये हेथिन सब कुछ, बिना सिखने से थोड़ी भेल हेतनि। तऽ की आओर तऽ सब कुछ ठीके छौ लड़कीके, की रो बौआ? केहन लगला? आ सिलाइ बुनाइ, कटाइ बिनाइ ई सब जे, अच्छा, से सब अबै है? साड़ी उड़ी के फॉल्स उल्स लगेनाइ ई सब? हमरा घर के कपड़ा बौआ, जा दर्जी तू ओतऽ चाय नहि बना जाइ के छी, हम लेके जा। अपने सियै छी। जा जा। अपने जो सियै जो चाय लेके आ। ओ, से सब तऽ ठीके छै। देखियौ, हमरा तऽ लड़की पसन्द हो गेल। की रे बौआ, बतो तू। पसन्द है? तोरा सबके पसन्द भऽ गेलो? हँ, हमरा तऽ सब कुछ पसन्द अछि। घरक काम करबे करतै। आ एकर बाद सिलाइ बुनाइ सब कुछ एबे करै छै पढ़ल लिखल छेबे करू आगाँ आबू पढ़ा देबै अपन सुन ने से कह हम लड़की से साइड में कुछ बात करे ला चाहे छियै। साइडमे हम्म। बुझि गेलियै आइ काल्हिके युग जमाना जे भेलै हन फैशन चलल छै से किछु पूछतै जे नहि तऽ पूछे के जेतै पूछू ना, कोनो दिक्कत रोका नहि छै। जेतै, भैया के से कहनाम देतै छै कि अकेले में कनी बात करती, बुझलियै? अच्छा ठीक छै, आब एडवांस दुनिया छै, दुनिया आगाँ बढ़ि गेलै, हमरा सबके नहि दिक्कत। जे विचार ठीक छै, अहाँ कऽ सकै छी बात। ठीक छै, जाउ जाउ जाउ, पूछि लिअ कोनो बढ़िआँ दिक्कत हेतै तऽ फेर बजा लिअ, जाउ। जा जे अपन जे पूछैके हेतऽ से पूछि लिअ। तब ताबाके अहूँ सब बैसै पेनी? जाइ जो। अहाँ कथी काज करै छी? यौ मम्मी पढ़ाइए हमर कऽ रहल बेटा ताबाके पेनी नहि है। लाली कुमारी नाम भेल? जी। नाम के रखलक, मम्मी की पापा? ओ हमरा नहि बुझल छै, बच्चे से सब हमरा लाली लाली कहै छै। अच्छा अच्छा, चलू। पढ़ैमे मन नहि लगैए? ना, पढ़ाइमे हम दुनू तीनू भाइ बहिन नीक छियै शुरुएसँ, लेकिन हमरा गाँवमे व्यवस्था नहि रहै। अच्छा अच्छा, हम अहाँके पसन्द छी? हँ। कोनो लड़काके साथ चक्कर उकरो चलै है? हमसब बाजारो हाट नहि जाइ छी। अच्छा चलू, कनि हाथ देखाउ ने, दुनू हाथ ऊपर करू तऽ, पीछे घूमू तऽ, सामने हो जाओ, कनि पैर देखाउ, दोसर का पैर, कनि ढोरी देखाउ तऽ। ई की कहै छियै? ढोरी देखबै तब ने, मतलब कतेकके देखै छियै कि ढोरी बाहरा निकलल रहै, उल्टा रहै, आ कतेकके ढोरी अन्दर रहै, तऽ बस इहे हम देखै लए चाहै छी। लड़की ढोरी जकर ज्यादे गहीँर रहै ने, ओ लड़की हमरा बड्ड पसन्द है, से हम देखै लए चाहै छी। से तऽ ढोरियो ठीके है। कहली कनि पल्लू हटाइयौ ने। ई पल्लू? हूँ, शर्माउ ने, आब देखियौ पति पत्नी होय वाला छियै। हँ। दुनू आदमी के से आब तऽ शादी ठीके होतै, सब कुछ कहलियै। फाइनल भऽ गेलै लेनदेन तऽ के। पल्लू तो साग बथुआ किना छै, तोहर मुंह झाड़ देबे। बाबू छै मना बता। की भेलै, की भेलै, की भेलै, की भेल? अथी किया मतलब भेलै? ई साला टांग हाथ देखलक से देखलक, तकरा बाद हमरा कहिए ढोरी देखो, आ तभी अचरा हटा के हमरा कहिए देखा। की? ए, अहाँ तऽ अहाँ कोई बात सुनिए ना। छलै बात लफड़ा वाला काज केलकै। उठा के छलै ताबा के पिन तब नहीं बुझले साहब। ताबा के पेनी तोहर से गलती कह। ए, मान जाओ, बात सुनिए ना। ए, पूछ पाछ करबा के शादी, चल। देखा, एना होइ छै, ओना होइ छै। हमरा तखनी असर भे गेलो ताबा के पेनी एकरा देख के एना एना टुकुर टुकुर करै छलो जे भाई एकम तऽ सारो ओकर भाई के ना झूठे के इंजीनियर छी, झूठे ई छी, एकर सब स्वभाव एहने रहतै। कोनो छोरा पढ़ाई लिखाई पर ओना सीधन। छोड़ू, ओ समय आप टेंशन नहीं लियो। कोई नीक लड़का देख के ओकर बैकग्राउंड पहले पता करत तब घर में बजाए, उससे पहले नहीं बजाए। चलू तऽ। अरे ककरो केओ चीर के